चावल लीजिएगा। आ चावल के लेतै? कथी कहै छै? भात कहबे नहि करै छै इम्हर। भात मे कनि भोज भात मे भऽ जाइ छै। मिथिला सबमे नॉर्मलो मे एहन काज करऽ पड़ै छै नवम्बर। आर सामाजिक समरसता के भावे किछु अलग छै। हँ, देख ई भेला निकलल है खमरुआ, देख सकै छी एकदम लाल भुजुंग छथि अहाँके। एक साथ एखन 500 आदमी भोजन कऽ रहल छथि। की पड़ैत रहल छी? डालना। डालना, डालना पड़ैत रहल छै। भात, भात पड़ैत रहल के मोनू जी। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। तऽ स्वागत अछि फेरसँ अहाँ सबके एकटा नवका ब्लॉगमे। तऽ ई ब्लॉगमे जे छै से अहाँ सबके हम जे हमर सबके गाममे छै एकादशा द्वादशा के भोज छै, ओहि भोज सबके बारेमे बतेलहुँ हेँ। तऽ ओ भोज दुनू देखायब आओर खम्हौर एकटा तरुआ उखाड़ लिअ, खम्हौर जे जे बहुत नामी है से अहाँ सबके देखायब जे की की केना की की मे दिक्कत भेलैए। आओर मेनली रूपसँ जे छै से मेन जानकारी जे ई छै जे अहाँ सबके जे छै 15, सॉरी, 10 तारीखके जे अछि से हमर सबके पिपरा घाट जे कमला नदी अछि तटबंध पर, ओतऽ जे छै से 51,000 दीपोत्सव भऽ रहल छै। तऽ ओ जे छै से सेहो अहाँ सबके ओ ब्लॉग, अगिला ब्लॉग जे छै एतै से उएह पर एतै। तऽ ओ ब्लॉग देखनाइ नहि बिसरबै अहाँ सब। आओर एनाहे अगर ब्लॉग सब नीक लागि रहल छै तऽ अपन प्यार दैत रहियौ आओर ब्लॉग के ज्यादा से ज्यादा शेयर करियौ। ब्लॉग अहाँके लगातार मिथिला से जुड़ल भेटैत रहत। अपन सबके जे मिथिला छै ने, ओहिमे जे छै से अहाँके एक दूटा तरुआ जे छै, ओकर जे छै से अहाँके खास कऽ कऽ बहुत ज्यादा महत्व छै। ओहिमे जे एकटा आबैए अहाँके जेना जे बाड़ीके जे होइए तिलकोर आ जमीन मुका माटि मुका जे होइए से खम्हौर। तऽ तिलकोर आ खम्हौर आ ओहोमे जे छै अहाँके एकटा होइ छै उजरा खम्हौर आ एकटा होइ छै ललका खम्हौर। तऽ खम्हौर जे छै तरुआ जे छै से अहाँके खायमे तऽ बहुत सुअदगर होइ छै। तऽ खायमे सुअदगर होइ छै, लेकिन ओकरा निकालनाइयो जे छै से बड़ी कठिन चीज होइ छै। अगर अहाँके कनि पैगर तैगर पएर लागि गेल, आब कहै लए तऽ बुझियौ एहन एहन कोनो कोनो एहन होइ छै जे एक एक मर्द खुनऽ पड़ै छै। कोनो कोनोमे तऽ जमीनसँ जुड़ल रहै छै, अन्दरमे रहै छै जमीनके, आ ओकरा निकालनाइ बहुत कठिन। ओकरा जे कनिको अहाँ छू लेबै तऽ ओ अहाँके बहुत तन्नुक होइ छै, तुरन्त टूटि जायत एको बेर अगर लागि गेल तऽ। उएह खम्हौर जे छै से निकालि रहल छै। अहाँ देखबै छी खम्हौर निकालैमे कतेक दिक्कत छै से। देखियौ, ई देखियौ, ई छै खम्हौरक जड़ि। आ एकरा जे छै से एखन कमसँ कम 2 फीट प्लस गड्ढा कऽ देने छियै। देखै छियै कतेक माटि निकलि गेल छै, तैयो एखन तक एकर जड़िके पता अता नहि लगलैए। एकरा रेस्क्यू करैमे कमसँ कम आधा घण्टा लागल हए, ताहिके बावजूद नहि निकलल है। ई इएह छै खम्हौरके महत्व। ललका खम्हौर छै, देखै छियै पूरा एकदम चिपकल छै। आ दिक्कत ई छै जे मुनगा गाछ लग रहै छै एकर जड़ि, तऽ मुनगा गाछ जे एकर बगलेमे छै, देखै छियै मुनगाके गाछ छै, तऽ मुनगा गाछके जे छै से जड़ि तड़ि सेहो आबै छै, ताहि दुआरे कनि विशेषे दिक्कत भऽ गेल छै। लेकिन एकरा निकालै छै 40-45 मिनटके रेस्क्यू केलाके बाद ई जे छै से आब हिलल है। देखियौ, आब जाकऽ ई जे छै से निकलल है। भाकुर माछ जकाँ बुझा रहल अछि, लमगर चौड़गर साइजमे। ई तऽ 1 सालके छै, अगर 2 साल 3 साल अगर छोड़ि दै जाइ छै तऽ ईसब इएह 3-3 4-4 फीट एकरा खुनऽ पड़ै छै, तहन जाकऽ निकलै छै। देखियौ, पूरा लाल देखाइत हैत अहाँ सबके। अन्तमे जे छै से अहाँके देखियौ धो धा कऽ जे छै से ई भेला निकलल है खमरुआ, देख सकै छियै एकदम लाल भुजुंग, देखैमे एते सुन्दर छै। तकर सोचि लियौ जे तरुआके स्वाद अगर कते बढ़िआँ होइत हेतै। ताहि दुआरे जे छै से इएह दुआरे ई खमरुआके तरुआ जे छै से बहुत विशेष कऽ कऽ प्रसिद्ध छै। जेनाकि अहाँ सबके जे हम ब्लॉगमे बतेने रहौं जे हमरा सबके गाममे जे छै से 5-7 दिनसँ लगातार भोज चलिते आबि रहल छै। तऽ 5-7 दिनसँ जे भोज चलैत आबि रहल छै, ओहिमे कहलहुँ किछु क्लिप आइ देखाबै छी आओर विशेष कऽ कऽ जे पूरा क्लिप छै, काल्हि द्वादशाके भोज छै, ओहिमे अहाँके हम देखायब आओर आइयोके भोजमे हम अहाँके किछु क्लिप देखाबी। एखन जे छै से पाछाँ हमर सबके जे छथि से बंसिया सब बैसल छथि। बारिक सबके माहौल देखियौ, पूरा बारिक जे छै तर तर कऽ रहल छै, पूरा सामान सब जे छै से एकदम छिड़ियायल छै। की मुरारी बुझा रहल छै जे 1000 आदमी बैस रहल छै एके बेर मे ने? 50टा बारिक लागल छै। 50-60टा बारिक मे फरिया वाला बात नहि छै। 60टा बढ़िया बारिक सब छै, फेल भऽ गेल। एम्हर देखियौ, बड़ा हो गेल की 100 बारिक लागल, 1000 आदमी आबि गेल छै। बारिक थोड़े ने फेल भैया, से तऽ कोनो तुरंत जोड़ी छै। तर गाड़ी चलि रहल छै। एम्हरो देखियौ, एहि कात यहाँ पहिले दृश्य देख लियौ। टेबुल सब पर जे बैस रहल छै से तऽ अहाँके अलगे छै। ई पंडाल के दृश्य देखियौ। ओतऽ जे छथि अहाँके एक साथ एखन 500 आदमी भोजन कऽ रहल छथि आओर 500 आदमी एहिठाम तऽ कहि रहल छथि, ओहिके अलावा जे छै 500 आदमी अहाँके साइडमे सेहो बैसल छै। एहि कात अहाँ देख सकै छियै रोड पर जे छै, एहि रोड पर देखियौ, पूरा रोड जे छै से पूरा ब्लॉक छै, आदमी सब भरल छै। देख सकै छियै 500 आदमी तऽ रोडे पर बैसल छथि आ 500 आदमी पंडालमे। हम अहाँके लमसममे 1000 आदमीके बारेमे बात कऽ रहल छी। एहिमे देखियौ पान जीके, हिनका तऽ हिनका देखेने रहौं ब्लॉगमे। कियो पान बनि रहल छै टाइटसँ। एहि जे पानके पत्ता लागि रहल छै, भोजके बाद सब आदमी पानके लेल जे छथि से एकदम व्याकुल रहै छथि। भोजन केलाके बाद जे छै पान जे छै से अत्यंत जरूरी छै मिथिलामे, बतेबे केलहुँ मिथिलाके शान छै। और ई पूरा भोज के दृश्य छै। कांदा भाई की परसि रहल छी? डालना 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 परसि रहल छै कांदा। भात भात परसि रहल छी मोनू जी, डबल भात कऽ रहल छी। नोत जे छै एकरा लेल जे छै से भारी विपैत भऽ गेल छै। एकरा की भेलैए जे उपनयन भऽ गेलै 1 साल पहिले, जे भोज में आबि गेलै खाइयो के मोन होइ छै, ओहो से बड़का विपत्ति वाला बात भऽ छै। भोज में खा नहि सकै 1 साल, आ ओहिसँ बड़का विपत्ति के बात ई छै एतऽ जे ई जे छै से घर पर पारस जे पहुँच जाइ छै पारसो में से ने एकरा खा दै छै। ओना हमसब कहि देलियै जे एकरा नुका चोरा के जे छै से पारस में किछु किछु खा ली, की हल्का फुल्का एक दूटा खमहर तमहर के तरुआ सब छै ने ओ सब मारि सकै छी, ओहि सब लए नहि टेंशन छै। देखियौ जहाँ जे छै बैसै में मारि होइत रहै छै तनाहे उठहो में मारि होइत रहै छै। एक बेर खाली होइ हेलै कि आब देखियौ उठे के टाइम भऽ गेल छै, कहने रहौं चुट्टी ससरै के जगह नहि रहतै, तनाहे पूरा फुल छलै। आब सब आदमी छै से खा खा के निकलनाइ स्टार्ट कऽ देने छथिन। एहि जे पूरा अफरा तफरी के माहौल छै। आ फेरसँ जे छै एकरा पूरा साफ सुथरा कऽ कऽ आ फेरसँ जे छै नया आदमी सबके लेल इंतजाम कयल जेतै। बारिक सब देखियौ परसनाइ उल्टेनाइ चालुओ कऽ देलकै। क्विक स्पीड सिस्टम रहै छै, मेट्रो वाला नहि, बुलेट वाला सिस्टम रहै छै। बुलेट सिस्टम के रफ्तार में देखियौ कते उठो गेलै पूरा। तो गोलू जी बड़ी दियौन टाइट से बड़ी। देखियौ हिनकर हालत परसैत परसैत एक बेसी काज नहि केलहुँ हँ, कनि खाली पसीना बेसी खाली। सही बात छै ने, बेसी कनि पसीना बेसी भऽ गेल छै। बाकी भोज भात मे कनि भोज भात मे भऽ जाइ छै। मिथिला सबमे नॉर्मलो मे एहन काज करऽ पड़ै छै नवम्बर। आर सामाजिक समरसता के भावे किछु अलग छै। हँ देखलियै ई असली कला छै, जिला परिषद उम्मीदवार छथि। एहि कात के रोड पर का दृश्य देखियौ। वेटिंग लिस्ट अखन अहाँ सबके देखेबे नहि केलहुँ, ई जे छै से पूरा वेटिंगे लिस्ट छै, देख सकै छियै। तऽ 500 आदमीके वेटिंग लिस्ट तऽ लागल छै पहिलेसँ, जगहे नहि छै बैसै लए, तऽ आदमी बैसतै कतऽसँ? पारस तारस के वाला बात बाते छै, अखन जे बारी ककरो अभाव अथिए नहि भेटलै, छुट्टिए नहि भेटलै, तऽ पारस परसतै कतऽसँ? अखन ई आशीष लड्डू दियौ टाइट से एकदम। आशीष जी के देखियौ खाजा दियौ टाइट से। बैट बॉल के अखन प्रक्रिया चलि रहल अछि। भोज के जे शुरुआत के बारे में कहने रहौं ओहिमे जे छै से अहाँके द्वादशा भोज के जे छै से तैयारी अहाँके चालू भऽ गेल छै। और आब जे जते भी बारिक सब छथि सेहो सब धीरे धीरे पहुँचलखिन हेँ। आब गाम गाम के जते भी सब आदमी सब छथिन से धीरे धीरे पहुँचथिन आ तैयारी सब चालू छै। तैयारी से अहाँके स्टार्ट देखबै छी, पूरा हलवाई तलवाई सबसँ भेंट कराबै छी। अहाँके गाम के भोज के पूरा एंजॉय भेटत, खाली अहाँ सब ब्लॉग में बनल रहियौ। देखियौ ई आशीष भेलथि हमर गाम के, ई भेलखिन वरिष्ठ बारिक, हिनके निरीक्षण में हम सब जे छै से परसै छी। हमरा सबके कनि कनि दिक्कत भऽ जाइ छै, आ खास कर जे नवका छोड़ा सब आबै छै दिल्ली बम्बई सँ, ओ सब बुझै छै अपना आपके एक्सपर्ट। चावल लीजिएगा, आ चावल के लेतै? कथी कहै छै, भात कहबे नहि करै छै। इम्हर कहलक सब्जियो तैयो 2 थापड़ मारि देलक आदमी। तरकारी कहल जाइ छै कि सब्जी कहल जाइ छै, छै कि नहि? तऽ ई दुआरे आशीष के जे छै एहन आदमी के रखनाइ जरूरी छै। इएह सब जे छै नवका छोड़ा सबके सोच के नहि रहैए। वीडियो में देखियौ एकरा जे छै से घायल कऽ देल गेलै। रोहित घायल किया करै छै हिनका यौ? घायल करै लायक, घायल करै लायक वरिष्ठ वरिष्ठ जे छै अधिकारी से घायल भऽ गेलै। आब हलवाई दिस के अहाँ सबके हम व्यू देखाबै छी, रुकू। इम्हर जे छै देखियौ तमाम हलवाई सब जे छै से लागल छै। एहिमे जे छै बुझाय पनीर सब ओवरलोड भऽ चुकल छै मलाई तलाई मारि कऽ। एम्हर देखियौ पूरी जे छै से युद्ध स्तर में बनि रहल छै। देखै छियै एक बेर में जे छै से 500 पूरी के तैयारी एक बेर में स्टार्ट रहै छै। एम्हर पूरी छनेनाइ जे छै से अहाँके आधा घंटा पहिले से स्टार्ट रहै छै। ई पूरा टोपिया जे छै भरि जेतै ताहिके बाद तहने आदमी आबि कऽ जे अथिन जाबे ताबे तक एकरा भरि कऽ राखल जेतै, तहने अहाँके तोड़ चालू हेतै बटेनाइ। एम्हर देखियौ इहो सब उम्हरो पूरी बट छना रहल छै, एम्हरो पूरी बेला रहल अछि लगातार दुनू तरफ। हाँ वीडियो बना, हाँ तो तोरा वीडियो बनेलू। तऽ हम करा के दार पूरी एकदम निकालि दियौ जे आदमी सबके जे सीधा पेट में दे आ सीधा दांत से चिबऽ नहि पड़े। की पीसा भोजन छै बढ़िया? भोजन छै बढ़िया? भोजन छै बढ़िया? एक नंबर छै ना। तू की करै छी गे? पानि परसबी से नहि खेनाइ नहि खेला है? पेट भरि गेल वएह पचा रहल छी। तकर बाद फेर आबै छै अगिला तोरमे परसतै। सफाई के स्पीड देखियौ, रस जे खसि पड़ै छै तऽ ओहिमे जे छै से अहाँके बॉल देबऽ पड़ै छै, कमला कात वला जे बॉल यऽ उजरका से। देखियौ कते झाड़ू चलि रहल छै एक संगे। 15 आदमी कम से कम जे छै से झाड़ू लऽ कऽ बाहरे मे आ साफ करे मे लागल छै। इम्हर जे छै से दरी बिछबै के काज फेर चालू भऽ गेलै अगिला तोर के लेल, कियाकि अगिला तोर मे जे छै अहाँके 800-900 आदमी जे छै से आबै वला छथिन। एक बेर मे तऽ फरचिएतै नहि।